गे पगली तोरा बिना जीवो हम जिंदगी कोना कोना। हिंदी के गाना पर भोजपुरी के गाना पर 100-100 मिलियन व्यू जाए छलै, शायद सोनू कुमार जी कऽ देखा देलकै कि मैथिलियों के भाई एगो रिकॉर्ड बना देलकै 100 मिलियन व्यू। यदि वर्ल्ड वाइज के बात कयल जाए तो कहली कि 250 मिलियन यानी कि 25 करोड़ आदमी एहि गाना के सुनि चुकल छै। नमस्कार, प्रणाम, जय मिथिला, जय मैथिली। आइ बहुत ही खुशी के बात है कि अपना मिथिला मैथिली के भाषा जे छै मैथिली, ओहि गाना पर जे सोनू कुमार के जे गाना छै सुन के पगली तोरा बिना जीवो हम जिंदगी कोना कोना, आइ बहुत ही खुशी के बात है कि मैथिली गाना पर 100 मिलियन व्यू कंप्लीट भऽ गेल, वो सोनू कुमार के गाना छै। ठीक छै, मैथिली मिथिला के लिए बहुत ही बढ़िया काम कर रहा है। यदि गाना के वर्ल्ड वाइड यदि व्यू कयल जाए तो 250 मिलियन व्यू छै, यानी कि 25 करोड़ आदमी एहि गाना के सुनलकै और प्यार आशीर्वाद देलकै। और साथ ही सबसे पहले अपने सबके बता दी कि कोनो एहन पार्टी फंक्शन नहीं छै, कोनो एहन शादी विवाह नहीं छै या मटकोर नहीं छै ताहिमे ई गाना नहीं बजैत हेतै। आ साथ ही पब्लिक के मतलब एते प्यार आशीर्वाद मिलै छै, ई गाना बजिते मात्र सब आदमी डीजे पर झूमि उठै छै। आशा करै छी कि अपने सब जरूर ई गाना एक न एक बेर जरूर सुनने हेबै और कतऽ सुनने छियै और कते बढ़िया गाना छै अपने सब कमेंट कऽ जरूर बतायब। और सबसे पहले तो हम धन्यवाद दिला चाहब मैथिली भाषा के लेल जे काम कर रहल यऽ सोनू कुमार जी और उनकर साथे जते भी टीम छै उनका सबके बहुत बहुत धन्यवाद कि अपने मिथिला मैथिली के लेल एते बढ़िया काम कर रहल छियै। जे हिंदी के गाना पर भोजपुरी के गाना पर 100-100 मिलियन व्यू जाए छलै, शायद सोनू कुमार जी कऽ देखा देलकै कि मैथिलियों के भाई एगो रिकॉर्ड बना देलकै 100 मिलियन व्यू। यदि वर्ल्ड वाइज के बात कयल जाए तो कहली कि 250 मिलियन यानी कि 25 करोड़ आदमी एहि गाना के सुनि चुकल छै और अपन प्यार आशीर्वाद देलकै। तो मैथिली मिथिलांचल के भाषा में मैथिली सॉन्ग के वर्ल्ड वाइड रिकॉर्ड बनबे वाला सोनू कुमार के पहला एहन गाना है कि 100 मिलियन व्यू कंप्लीट केलकै। और अहाँ सब एते प्यार आशीर्वाद दिलियै तऽ एना प्यार आशीर्वाद दैत रहियौ और वीडियो के लाइक करके शेयर जरूर करब। ई गाना सब अपने सब सुनलियै और कते बढ़िया लागल गाना सुनिकऽ एक बेर कमेंट जरूर करब।